ई बनारस के सागर रत्ना बड़ फेमस छै, 5 स्टार होटल छै, बुझलियै ने। ककरा बेटा के नाम छै सागर रत्ना रे? ई होटल के नाम छै सागर रत्ना। आ तोरा खिबै छी डोसा, आके बड़ खाइ छै बाहर में लोग, बुझलियै ने। डोसा? हाँ। डोसा ककरा कहै छै रे? तऽ सब दिन रहलियै गाँव में तऽ केना बुझबै? खिबै छी आइ, आइ खा के देखियौ केना लगै छै डोसा। हाँ। हेन बाप जे हम पहिले बेर ई नाम सुनली, डोसा ककरा कहै छै रे? ओ अखाड़ साल महीना जे खाता पोखरि आर में ढोसा बेंग रहे छै तकरा कहै छै रे? हे भगवान, बेंग नहीं हो, खाय ला मिले छै, खाय ला, ओकर नाम छै ढोसा। ई सब चाउर के बनावल छै, आटे जाके। दियौ ने, तऽ दियौ ने। रुको, अहाँके यौ लऽ के जाउ। हे देखियौ, ई छै ढोसा। एकरे कहै छै ढोसा। हाँ। ई तऽ पापड़ छै कि ढोसा? बक लेल हाथ में हमरा मुरुख बनबै छी रे। पापड़ नहि छियै एकरा। देखियौ, देखियौ ना, तोड़ते ना कऽ, बुझलियै? एहिमे मसाला दल छै, आ चटनी छै। देखियौ, चटनी छै कै रंग के, एना करते आब। तऽ बैगन के चटनी कहाँ छै? कथी के चटनी छै सब? नारियल के छियै। यौ, बैगन चटनी दाल भात तरकारी नहि मिलता। ई ढोसा छियै, ढोसा। ई नारियल चटनी। कथी के चटनी? नारियल के छियै। नारियल के कहाँ चटनी भेलै या? तऽ कथी कहै छै? बैगने टा कहै छै। हँ? हमरे खेबै ढोसा तोसा? मुंह बौआ ई खातिर आनली एहिठिना हमरा। तऽ की खेबै अहाँ? कहू, अहाँ हाथ जोड़ै छी, हम की खेबै? हमरा मिथिलांचल के खाना, दालि भात तरकारी खिया, आ नहि तऽ हम चलि जेबियो। यौ भाई, भात तरकारी मंगा दियौ, मंगा दियौ। हम खा लै छी। हे भगवान, हम भेजै छी, ठीक छै? हाँ, भेजू, जल्दी भेजू, भेजू। ई खेला से पेट नहीं जे हमर भरे वाला। लक्ष्मण बरो, हमरा टिकट कटा दे, हम घर चलि जेबै। ई ढोसा, ई इडली, ई टिटली, ई पिटली, ई सब खिया के हमरा एहिमे जान नहीं मार तू। ठीक है, हम हाथ जोड़ से, गलती भऽ गेल। आब अहाँ जे कहबै ने, सएह भोजन नहि मिलतै। अपना मिथिलांचल के सब चीज बिसरि गेलियै, एहिठिना इंग्लिश पढ़बै छै हमरा रे। नहि, ठीक छै, अब बाहर में खा के देखी ने केना लगै छौ। हाँ, तऽ खा के जाइ छी ने, खो ने। सब तऽ सुखा के हैठी भेल जाइ छै। हम भैया अखनी डोसे खेबो, हम नहि खेबो भात। हम तऽ आब याद शहर भेलै ने, तऽ शहर में शहर जाके रहऽ पड़ै छै। तऽ शहर में मनुख भात नहि खाइ छै। यहाँ ढोसा, यहाँ मुंह बौआ, ई इडली, ई केटली, ई चाय, एही सब पेट भरते रे। बाहर में सब यहाँ खाइ छै, तऽ की करियै हम? एकटा बात बुझि ले बुआ, मिथिलांचल के भोजन खेबही, कोनो प्रकार के बीमारी नहि हेतौ, आ ई ढोसा जे खेबही तऽ फूलि के एना कठौ बेंग जकाँ ढोसा खा फूलल लेबही। छै, ने फूले ने छौ। नहि, ठीक छै, ठीक छै, ठीक छै। जतऽ जेहन सोसाइटी में रहै छै ने, ओहन धीरे धीरे आदत पड़ि जाइ छै, बुझलियै ने। हमरा नहीं है तोरा सोसाइटी में रहे के। हमरा काल्हि टिकट करा दे, हम गाम चलि जेबै, आ तू ओहिठिना इंग्लिश पढ़ैत रहिए। आ ठीक छै, रुको, अहाँके पसंद के खाना मंगा दै छियै, रुकू। टिकट अब कटबै छै, भेजिए देबै काल्हि भोर में। हाँ, करा दे टिकट। कटा छै टिकट, करि दै छियै। काल्हि भोरका ट्रेन छौ 6 बजे के, बुझली? हाथ दालि तरकारी दियौ भगवान। ले भाई, तब खो। की देखियौ, अहाँ ले ले, देखियौ, भात ले ले, दालि ले ले। तू अरे बाल्टीने में नहीं ले। यौ, अब तऽ यहाँ में दालि जाइ छै खाय लए, बुझलियै ने। ऊपर से ने 10 बेर बाल्टीने दाल को आदमी बोले। के कहबै जे हमरा एक बाल्टी देलकै दालि भरि कऽ, से नहि जाके कहबै। बाल्टीने कठौत में खाइ छियै एहिठिना। हँ। चलू, खाना खिबै वाला की नाम छै अहाँके? मुरन जी ने। मुरन जी, धन्यवाद, thank you very much. हम भी अहाँ दे खिएलहुँ हमरा दालि भात तरकारी घी पापड़ अचार, आ ई ढोसा अपनो छै ढोसा, लोगो के ढोसा खिबै छै। आ ई जे छै सुदामा महाराज। भैया, तब है तो है देखी, चल तो हमरा अब ये खो। डोसा खा। तू खो ढोसा, तू खो ढोसा, हम खो भात तरकारी घी पापड़ अचार। हाँ, ठीक। ठीक छै, सादर प्रणाम। हम अखन काशी बनारस में छी, फाइव स्टार होटल में छी। एहिठिना जे छै से फेमस खाना जे छै से रत्ना होटल बनारस काशी में छी। विभिन्न प्रकार के खाना एहिठिना भेटैत अछि। अपने सबके अगर कोनो प्रकार के मौका एहन मिलते, तऽ अपने सब रत्ना होटल के एक बेर जरूर याद करब। एहिमे खाना खा। एहिठिना विभिन्न प्रकार के खाना भेटै छै आ मजेदार खाना भेटै छै। कनि कहि दिन डोसा। I love you Ratna hotel.